अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आप लोग देखिए, अभी हम कहाँ बैठे हुए हैं, कहाँ बैठे हुए हैं? कुर्सी पर बैठे हुए हैं, लेकिन रिश्तेदारी में आए हुए हैं। अब बिल्कुल देहात है। इस देहात में आदमी बहुत कम मिलता है, अनाज ज़्यादा मिलता है। देखिए देखिए, अभी हम लोग कहाँ हैं। देखिए दोस्तों, कहाँ हैं। देखिए, ये देखिए, एक मोटरसाइकिल वाला जो जा रहा है अभी। देखिए क्या चीज़ का घर है। आप लोग दोस्तों देखिएगा और बताइएगा कौन सा ज़िला में मैं हूँ। मैं अपनी मिथिलांचल में हूँ। अभी यहाँ पर कोई ठंड नहीं है। आप लोग जितना जल्द हो सके आप लोग हमारा वीडियो को देखिए और किस जगह से देख रहे हैं, कमेंट में लिखिएगा, कमेंट में लिखिएगा। और हम लोग जो है हिंदी भाषा का भी प्रयोग करते हैं और मैथिली को भी प्रयोग करते हैं। हिंदू भाई जितना हमारा वीडियो देख रहे हैं, उस सब से मैं मैथिली में बताना चाहता हूँ कि देखियो, अहाँ सब अखन कतऽ छी, कतऽ छी आ की करि रहल छी, से हमरा कमेंट बॉक्समे लिखू। अहाँ सब भोजन करिके, भोजन भात खाके घरमे बैसल छी या पलङ्गपर सुतल छी या दरवाजापर बैसल छी, तऽ ओ चीजके अहाँ देखके हमरा अली हुसैन मैथिलीके वीडियोके कमेंट करू आ शेयर करू। आ देखियौ, बिहारके अन्दर ठण्डी बिल्कुल भागि गेल छै। अखन खाली धूपे भेटत। देखियौ, पूरा धूप भेटत, कोइ ठण्डी नहि छै। जनवरीके ठण्डी ने दिसम्बरेमे कटि गेल, बुझलहुँ? आब ठण्डी आबैके कोइ चांस नहि छै। खाउ, पिउ, आरामसँ खेती बाड़ी करू आ गहूँम किछु दिनमे पकत तऽ गहूँमके काटि खोटिके आ घरमे रखब। अभी ठण्डी बिल्कुल खतम छै। अहाँ सबके खेत आओर पटि गेलै तऽ बताउ आ केकर खेत नहि पटलकै तऽ बताउ, ओकरा बोर्डिंगके हम जोगाड़, पानिके जोगाड़ करि दै छी। आ देखियौ, एगो हमर सरोजनी छै, ओ कुट्टी कट्टामे महीँसके खियाबैके लेल खिला रहल छै। देखियौ, देखियौ। आ ई देखियौ, ई हमर कुटुम छै, कुट्टी कट्टा चलबै छै। अहाँ सब देखियौ, कुट्टी कट्टा चलि रहल छै, तरातर चलि रहल छै। आ ई महीँसके खायके लेल चलै छै, अहाँके खायके लेल नहि, महीँसके खायके लेल। आ हमर सरोजनी छै, ओ कहै छै वीडियो उडियो मत बनाओ, नहि तऽ अहाँके किछु बात कहि देब। तऽ बिल्कुल अहाँ सब वीडियोमे तऽ कमेंटमे लिखू, लेकिन वीडियो बनाबैमे कोनो गलत बात थोड़ी ने छै। आँय, वीडियो तऽ पूरा दुनिआँके लोक देखै छै, कहै छै बनबै लए नहि, ओ झूठो ठकैए। अहाँ सबके जय हिन्द, नमस्ते, प्रणाम।